प्रणाम मिथिला। आइ हम साँझ पाबनिसँ सम्बन्धित जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। आशा करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू सब गोटा सुनि जाइ जाउ। साँझ पाबनिमे कनियाँके जाहि साल बियाह होइत छनि ओहि साल साँझ पाबनि पूजै छथिन। ई पाबनि तिला संक्रांतिके शुरू होइए आओर साल पुरला पर अगिला तिला संक्रांतिमे समाप्त होइए। एकरो अरिपन तुषारिये जकाँ होइए। ई पाबनि नवविवाहिता दम्पत्य जीवन सुखमय हुए तैं हेतु पूजै छथि। साँझ पूजैके लेल संध्या काल गाय गोबरसँ आँगनमे पवित्र ठाँव कऽ कऽ ओहि पर उज्जर पिठारसँ पूरब दिशामे आओर पीयर पिठारसँ दक्षिण दिशामे पूजल जाइत यऽ। अरिपनके मध्य भागमे गौरीके यंत्र बनायल जाइत यऽ। यंत्रमे सिन्दूर लगा कऽ बेलपत्र खोंटि खोंटिके दऽ कऽ 3टा सुपारी लऽ कऽ पूजा कयल जाइत यऽ। पूजाके बाद जलसँ काटि देल जाइत यऽ। नैहर आओर सासुरसँ जे गौरी बना कऽ आबैत छनि तिनका पंचोपचारसँ विधिवत पूजा कयल जाइत यऽ। तखन साँझ पाबनि पूजै छथिन। साँझ पाबनि पूजै कालक गीत यऽ भगवतीक गीत, गौरीक गीत, साँझ, कोबर, महेशवाणी, नचारी बहुत सारे गीत गायल जाइए। साँझ पाबनि पूजै कालक मंत्र यऽ पूरब दिशाके मंत्र यऽ संझे संझे महासंझे पहिल संझे किनका देल जाक देल जाक देने की हुए सात जन्म एहि बात बढ़ा सात जन्म सोहाग बढ़ा दिनो दिन भाग्य बढ़ा सीता सन सती होई गंगा सन पवित्र होई नमस्ते नमस्ते। आओर उत्तर दिशाके मंत्र यऽ उत्तरायण छी दक्षिणायन छी जीव छी जान छी जग थक थल छी ई पूजने की हुए सात जन्म एहि बात बढ़ा सात जन्म सुहाग बढ़ा दिनो दिन भाग्य बढ़ा सीता सन सती होई गंगा सन पवित्र होई नमस्ते नमस्ते। तऽ ई छल साँझ पाबनिके मंत्र। शुरूमे आओर अन्तिममे पबनैतिन सासुरेके वस्त्र शॉल स्वेटर जतेक जे अबै छनि से पहिरै छथिन। खोंछि देल जाइत अछि। शुरू आओर अन्तिम साल एके रंग पूजा होइत अछि। पूजनिहारके जखन पिठार खतम भऽ जाइ छनि तऽ ओ फेरसँ ओ चाउरके रंगि कऽ कुटि लै छथिन। ई पाबनिमे पबनैतिनके भोजनके विशेष विन्यास होइत अछि। नवका माटिके चूल्हा परमे नवका कोहामे अरबा चाउरके भात आ कमसँ कम 9 तरहक तरकारी अनिवार्य रहैत अछि, जेना केराउके साग, आलूके साग, सीम, बैगन, लत्तीवला सब्जी जे सब होइए ओ सब जे छै से 9 तरहके रहै छै। ओकरा हाँसूसँ या खुरपी किछोसँ काटल नहि जाइ छै, हाँसूसँ या छुरीसँ काटल नहि जाइ छै। ओकरा कोनो वजनदार जे रहै छै, जेनाकि लोरही भेल, कोनो वजनदार चीजसँ छै से ओकरा कूटल जाइ छै, कुटि कऽ एकेठाम रान्हल जाइ छै। ई सब वस्तुके खोखस पात पर मे भात दऽ कऽ ऊपर से तरकारी सँ झाँपि देल जाइत यऽ। ओकरा ऊपर खरही मे रुइ के बाती जकाँ बना कऽ घी मे डुबा कऽ भात तरकारी के ऊपर मे खोंसि कऽ जरायल जाइत यऽ। तकरा बाद भाय या दियर चांदी के हौसली या मट्ठा से 4 भाग मे काटै छथिन। और एकटा कोनिया में लौंग, इलायची, अराची, मरीच, तेबखा, तिल, सिंदूर सब देल रहैया, सब देल रहैया। पबनैती आँचर से सिंदूर के झपने रहै छथिन, तखन भाय या दियर ओकरा 4 भाग में कटै छथिन। तकरा बाद भात आ तरकारी जे काटल रहै छनि तकरा 5-10 अइहबमे बाँटि कऽ पबनैतिन वएह भोजन करै छथिन। आओर भोरे कौआ डकऽसँ पहिने उठि कऽ पूजैवला गौरी जे पूजने रहै छथिन से पूजित गौरी आओर निर्माल सब जे रहैए से सब लऽ कऽ पोखरिमे भसा देल जाइ छथिन। तऽ इएह छल हमर जानकारी। फेर मिलै छी अगिला नया वीडियोमे। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।